एक दिन महा मधुश्रावणीके कथामे से कहै छै से विषहराके जन्म छै। तऽ ओहि एक दिन से महादेव आ गौरी जल क्रीड़ा करैके लेल से सरोवरमे चलि गेलखिन दुनू आदमी। तऽ ओतऽ जल क्रीड़ा करैत रहथिन ने, तऽ ओहिठमन हुनका बीज गिर गेलनि। तऽ ओहि बीजसँ से 5 गो से पौआ भेलै आ 5 गो अण्डा भेलै, 5 गो पौआ भेलै। आ ओहिठमन से ओ अपन रहथिन से सरोवरेमे, से हुनका महादेव आ गौरी छोड़ि देल। गौरीके तऽ मालूमे नहि छलनि ने, महादेव छोड़ि देलखिन आ चलि एलखिन। चलि एलखिन तऽ महादेव फेर अगिला दिन गेलखिन जे ओ तऽ अण्डासँ तऽ अथी भऽ गेलखिन, आब केना की छै से बच्चा छै ने। तऽ ओ देखै लए से महादेव गेलखिन ओतऽ झीलमे, तऽ जल क्रीड़ा जे करऽ गेल रहथिन तहीठमा। तऽ ओहिठमा से गेलखिन तऽ पाँचो बहिनी जे छलखिन से लह लह छोटे छोटे छलखिन आ सुन्दर देखऽमे, लह लह करैत। महादेव दुलार सब केलखिन, कऽ कऽ कहलखिन अहाँ सब रहू आ हम जाइ छी। अहिना करैत 4 दिन 5 दिन महादेव से रोज उठथिन आ ओ बच्चा जे रहै तकरा देखै लेल जेथिन, जाथिन ओहिठमा। तऽ जाथिन नहि तऽ एक दिन 2 दिन देखलखिन, एक दिन देखलखिन, 2 दिन देखलखिन। गौरीके शक भऽ गेलनि। गौरीके शक भऽ गेलनि कि जे महादेव भोरे उठि कऽ से ई कहाँ जाइ छथिन, से हमरा देखक चाही, से फेर कहीं महादेव बियाह तऽ नहि कऽ लेलखिन हेँ, से हमरा देखक चाही। तब गौरी महादेव आगाँ आगाँ, गौरी पाछाँ पाछाँ अपन चुप्पे चापे चोरा कऽ से गेलखिन। गेलखिन तऽ फेर गेलखिन महादेव तऽ देखलखिन पाँचो बहिनीके दुलार केलखिन महादेव ओहिठमन। आ छोटकी तऽ ज्यादे दुलारू छलै ने पाँचो बहिनीमे, तऽ ओ से दुलार केलखिन महादेव। तऽ एम्हर गौरियो दाइ पहुँच गेलखिन। तऽ गौरी दाइ पहुँच गेलखिन तऽ ओहिठाम महादेव कहलखिन कि जे महादेवसँ कहऽ लगलखिन जे अहाँ से किए हिनका सबके अहाँ दुलार करै छी, से हम रोज अहाँके देखै छलहुँ, आइ हम पाछाँ पाछाँ एलहुँ हँ कि अहाँ कहाँ जाइ छी, फेर अहाँ बियाह तऽ नहि कऽ लेलहुँ हँ, एहि दुआरेसँ हम एलहुँ हँ एहिठमन देखै लए, से अहाँ हिनका सब साथे अथी करै छी आ हमरा अहाँ दुलारे नहि करै छी। तऽ महादेव हँसऽ लगलखिन, कहलखिन कि से ई अहीँके ने बेटी थिक, तऽ हिनका हम दुलार केना नहि करबै, देखै छी कतेक बच्चा छी आ कतेक सुन्दर लागैए ई। गौरीदाइ कहलखिन हमर बेटी कहाँसँ आयत? ओ अकचका गेलखिन, हुनका तऽ मालूमे नहि रहनि। फेर महादेव समझलखिन जे ओहि दिन हमसभ जे जल क्रीड़ा करै लए जे आयल रही तऽ ओही दिन बीज गिर गेल है, तहीसँ ई पाँचो बहिनीके जन्म भेल। अहाँके बेटी अइ ई, हिनका अहाँ दुलार करियौ आ हिनका अहाँ नहि किछो कहियौ। तऽ गौरी दाइ कहलखिन नहि, हमर बेटी कहाँसँ आयल? छोटकी जे ससरि कऽ एलखिन तकरा गौरी दाइ पएरसँ ऐंठि देलखिन, तैँ लऽ कऽ से ओ लचकैत चलै छथिन अथी बिसहरि। तऽ गौरिए दाइ आनि देलखिन। महादेव कहलखिन नहि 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 नहि, से अहाँ हिनकासँ माफी मांगू, हिनका नहि अड़ियौ, एक दिन से इएह अहाँके काम देती, अहाँके बेटी ने छथि, ताहि बेटीके से अहाँ नहि किछु कहियौन, दुलार करियौन बेटीके। तऽ हमर नहि, हमर नहि। ओ गौरी दाइ तऽ करऽ लगलखिन। ओकरे नाम छै दोतलि बिसहरि। अथी बिसहरि सबके 5 गो बिसहरिके नाम छै, तऽ उएह छथिन पाँचो बहिनी बिसहारा। तऽ ओ बिसहारा जे छथिन ने, तऽ हुनका तऽ ओ छोटकी जे छलखिन हेँ से बहुत जिद्दाइ छलखिन हेँ। ऐंठ जे देलखिन गौरी तऽ देवदत्तल दोतलि ई सब हुनके नाम छनि, जया बिसहरि सब हुनके पाँचो बहिनीके नाम छनि। देखऽमे बड्ड सुन्दर छथिन बिसहरि आ बहुत दयालु बिसहरि। आ लेकिन हुनकर माय जे ऐंठ देलखिन तैँ लऽ कऽ हुनका कनि गुस्सा भऽ गेलनि, गौरीपर गुस्सा भऽ गेलनि जे माय भऽ कऽ हमरा एना ऐंठैए। महादेव बहुत समझबै छथिन कि एक दिन से इएह अहाँके काज देत, समय पड़त तऽ हम तऽ हमरा कोना काज देत? तऽ हम अहाँके कहै छी ने, बेटी सबके बहुत दुलार करियौ, आदर करियौ, आ इएह अहाँके काज देत। ई बेटी अइ अहाँके, पाँचो बेटी देखै छी कतेक रूपके सुन्दर छथिन बेटी, एकदम नागिन सनके सुन्दर छथिन। तऽ फेर महादेव साथे से पाँचो बहिनी से आबऽ लगलखिन तऽ कहलखिन नहि, अहाँ सब ककड़ी बागमे रहू, एहिठमन अहाँ सबके से घर अइ, दुआरि रहत एहिठमन, एहिठमन अहाँके मोन लागत से अहाँ से हमसब दुनू आदमी जाइ छी, अहाँ सब एहिठमन रहू। गुरुदेव कहलखिन तहन घर कैला नहि जेथिन? तऽ नहि नहि, हिनका एहिठमन रहऽ दियौ। फेर गौरी दाइ तऽ आँखि देनहे रहथिन, अपन महादेव दुनू आदमी से अपन घर एलखिन। घर एलखिन तऽ गौरी दाइ तऽ अथी करिते छलखिन जे हमरा हमरासँ तऽ गलती भइए गेलै, से हमरा तऽ बुझाइ छलए जे अहाँ हमर सौतीन आनि लेलहुँ, ई तऽ हमर बेटी अहाँ कहै छियै हमर बेटी अइ। तऽ हँ, अहाँके बेटी अइ, जखन एक समय अहाँके जरूरी पड़त तऽ ई बेटी अहाँके काज देत। एकरे अहाँके नेहोरा भाँति करबै तखन अहाँके ई बेटी सहाय हैत एक दिन। तऽ उएह जे समुद्र मन्थनमे होइ छै ने, तऽ महादेवके जे गलामे विष अटकि जाइ छै, तऽ उएह बेटी ओहिठमन कह दुलार करबै छथिन, कहै छथिन नहि, एक दिन तऽ अहाँ ककड़ी बाड़ीमे हमरा तऽ धऽ एलहुँ आ हमरा अहाँ दुलार नहि केलहुँ, पएरसँ ऐँठ देलहुँ, आइ हमर अहाँ खुशामद करै छी। तऽ उएह समुद्र मन्थनमे से विषहराके काम पड़ै छै। आ ओहुना घरे घरे हिनकर पूजा होइ छै, तऽ ई पाँचो बहिनी सभपर सहाय होइ छथिन। साओन मास आ आनो दिन लोक हिनका गोर लगैए, पूजा करैए, लाबा दूध दैए, तऽ ई सभके सहाय होइ छथिन। एतबा देवी भगवान सभके ई पाँचो बहिनी सहाय होथिन आ सभ हिनका पूजा करै। इएह पाँचो बहिनी विषहराके कथा अइ। तऽ इएह विषहराके कथा अइ। तऽ प्रणाम।